की मकसद से एलहुँ हँ, केहन लागि रहल यऽ एतुका व्यू? ई हमर गाम छी। सबसँ पहिले बात मकसद की गाम छी तऽ गाममे आयोजन रहै, महा आयोजन छै। हमर नाम प्रभाकर मल्लिक छी। एतुका दृश्य देख कऽ केहन लागि रहल है अहाँके? एतुका व्यवस्था केहन लागि रहल है? व्यवस्था तऽ हमही सब केने छी तऽ बढ़िएँ लागि रहल है। सब हमरा सबके तऽ बढ़िआँ लागि रहल है। अहाँ सब जे आगन्तुक छी से सब कहबै जे व्यवस्था केना की छै। बहुत बहुत धन्यवाद। नवी युवाओं को क्या की संदेश दे रहल छी अहाँ? सब युवाके अपन जे सनातन धर्म छै ताहिसँ जुड़ऽके लेल ई सब आयोजनके बहुत पैघ जरूरत छै। मिथिलाञ्चलमे जे एहिठाम भऽ रहल अइ ओकर सब सब युवा जुड़ि कऽ कऽ रहल छथि, ई युवेके कऽ रहल छथि सब आदमी। बहुत बहुत नीक, बहुत धन्यवाद। बहुत नीक व्यवस्था केने छी अहाँ सब, बहुत नीक लागल है ई सब देख कऽ। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। मेरा नाम अंजलि झा है और मैं यहाँ महादेव बनाने की पर्पज से आई हूँ। यहाँ बहुत बहुत पहले से महादेव का आयोजन हो रहा था। बहुत ई देवहार के मंदिर छी। एतऽ बहुत नीक 1.25 करोड़ महादेव के पूजा भऽ रहल अछि। एहिमे बहुत गाँव से लोक सब आयल अछि, अलग अलग गाँव से लोक सब आयल अछि। एतऽ बहुत सा व्यवस्था अछि, सब चीज के सुविधा राखल गेल अछि। एतऽ बहुत नीक देखै वाला छै। ई मोवाही गाँव के छी नजारा। एतऽ 50-55 गाँव से लोक आयल अछि महादेव बनबै लए और काफी सारा व्यवस्था कयल गेल अछि एतऽ और बहुत नीक लागैया, बहुत नीक लागैया देख कऽ। ई देखै वाला। धन्यवाद। एज ए युवा अहाँ की सोचि कऽ एहिठमा एलहुँ? अहूँ युवा छी, पढ़ैत हैब। की सोचि कऽ अहाँ एलहुँ हँ? मोनमे की संकल्प लए कऽ एलहुँ हँ? एतऽ हमसब एतऽ महादेव बनबै लए एलहुँ हेँ। एतऽ 1.25 करोड़ महादेव के पूजा छी। एतऽ देखै लए एलहुँ हेँ। बहुत सुन्दर लागैया एतुका व्यू और हम सबसँ आग्रह करै छी कि एतऽ आबैके कोशिश करी और महादेव बनाउ। बहुत सुन्दर देखैके नजारा अछि, देखै वाला अछि नजारा। बहुत नीक लागल। कोन क्लासमे छियै? हम एम कॉम कऽ लेने छी, एम कॉम कम्प्लीट भेला। एम कॉम कम्प्लीट कयल छै। बहुत नीक लागल। अपन परिचय देलथि आ साथमे इहो कहलथि जे एहिठमा आउ, अहाँ सबके नीक लागत। मिथिलाके बेटी मनीष झा अंजलि झा के साथ अखन जे ग्राउंड रिपोर्ट छै हमसब, ओ देवहार छै। देवहार आइ एगो संकल्प यात्रा के लेल निकलल छै कि 1 करोड़ 25 लाख महादेव के पूजा। और अहाँ सबके लेल जे छै से ई कहब जे अहूँ सब आउ एहिठमा। पूरा मोहाही, मोहाहीके ई गाँवके सर्किल छै। एहिठमा 1 करोड़ 25 लाख संकल्प यात्रा छै और बहुत नीक लागत अहूँके। और सतघारा पूरा पंचायत लगभग हमरा लागि रहल यऽ। हमर टीमके साथ हमर सबके इएह कवरेज यऽ जे कखन तक ई 1 करोड़ 25 लाख के पूजा हेतै। माता बहिन सब लागि गेल छथि अपन जी जानसँ। और कोनो संदेश अहाँ किछु देबऽ चाहबै महादेवके कृपासँ? नहि, हम सबसँ ई आग्रह करबनि कि एतऽ महादेव पूजा के में आबी, भाग ली, पुण्य के भागी बनी और तऽ देखी, सुन्दर व्यू देखी। बहुत सुन्दर नजारा अछि, देखे वाला नजारा है। बहुत दिन के बाद भऽ रहल छै ई। देखै लए आबी, सबसँ यही रिक्वेस्ट करब। इएह रिक्वेस्ट करब। हर हर महादेव, बम बम महादेव। एहिके साथ अखन हम लै छी 2 सेकंड के ब्रेक। ब्रेक के बाद हम फेर भेटै छी अपन टीम के संगे। पल पल के रिपोर्ट के लेल फेर हम फेसबुक लाइव पर अबै छी। तहे दिल से धन्यवाद। श्री श्री 1008 मिथिला पार्थिक पूजा समिति, मिथिलांचल के पावन धरती से हम मनीष झा अपन टीम अंजलि झा के साथ, TV times news network in Bihar, Mithila समाचार में लोकेशन यह मुक्तेश्वर धाम देवहार। एहि लोकेशन में एहि दुआरे एते भीड़ छै लाखों के, कियाकि 1 करोड़ 25 लाख महादेव के संकल्प जे छै ओहि के पार्थिक लिंग पूजा समिति के ओ भए रहल छै। तमाम मीडिया से, तमाम श्रोता से, हमरा देखनिहार के, TV times news network in Bihar के टीम मिथिलांचल के पावन धरती से आइ मिथिलांचल में सेकंड रिकॉर्ड बनै के जा रहल छै। दोसर रिकॉर्ड जे छलै जे जे बनै के छै 1 करोड़ 25 लाख पार्थिक लिंग पूजा समिति। अपन टीम अंजलि झा के साथ हमसब मन की बात मनीष झा के साथ मिथिलांचल मिथिला समाचार में अवेलेबल छी हमसब। तहे दिल से अहाँके ई पिछला 1 तारीख के भी हम उसे आयल रहौं, पूरा जो जायजा लेलहुँ, परसू आयल रहौं, काल्हिओ खन संध्याकालीन में जे छै से पूरा विधि व्यवस्था पूरा सुसज्जित छै। आउ जनै छी किछु। अहाँ कतऽ से एलियै हँ? मवाही गाँवसँ। कतऽसँ? मवाही गाँवसँ। वहीसँ। अहाँ किया एलियै एहिठमा? महादेव के पूजा करे ला, महादेव बनबै ला। महादेव के पूजा करै लए। एहिठमा आबि कऽ केहन नीक लगैया? बहुत नीक लगैया, गर्व होइया कि हमरो मिथिला गाँव में एखन तक ई सब भऽ रहल है। बहुत गर्व के बात छै। अहाँ पढ़ै छियै कि जॉब में छियै कि पढ़ाई करै छी। कोन क्लास में? 10th में। 10th में, ठीक छै। तब ई बहुत दूर के बहुत नीक कहला जे हमरा गर्व भए रहल यऽ कि हम एहि पावन धरती पर आयल छी और हमरा गाँव में ई चीज भए रहल छै। अहाँ सब कतऽ से एलियै सर? बेला से आयल छी, बाबूबढ़ी बेला से। बाबूबढ़ी बेला से। तऽ अहाँ किया एलियै? पूजा करै लए आयल छी। औजका की संदेश छै एहि पावन धरती आ इतिहास बनल जा रहल छै, तेसरो के अनाउंस भऽ गेलै हँ, तेसर पूजा भवानीपुर में हेतै, दोसर ई पूजा संकल्प छै 1008 मिथिला पार्थिव पूजा समिति। हमर नाम भेल मनीष झा, अपन टीम मिथिला समाचार के साथ। अहाँ की संदेश देबऽ चाहै छी नवयुवक के, पूजा मिथिलांचल के कल्चर प्लस समाज के? बहुत एहिठिन अच्छा मेला लागि रहल छै, बहुत अच्छा भव्य पूजा भऽ रहल छै, हम इएह कहऽ चाहै छी। और हमहूँ अरी दर्शन करै लए बाबा के भोलेनाथ के आयल छी। ठीक छै। और हिनका जनै छी सर, आइ केहन लागि रहल यऽ? आइ अति सुंदर लागि रहल है। श्री श्री 100 बाबा मुक्तेश्वर नाथ धाम में 1.25 करोड़ महादेव के पूजन भऽ रहल है, शिवलिंग पार्थिव के, और खचाखच आदमी भरल है। पूरा ई यहाँ के विश्व रिकॉर्ड के विषय भऽ रहल है। और हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव के साथ ई विश्व रिकॉर्ड के बात करै छथि। सही बात छै। एगो एगो पिछला साल एगो संकल्प यात्रा रहे, ओहि संकल्प यात्रा के सेकंड डे छै, तेसरो के अनाउंस भए गेलै हँ। तेसर पूजा जे हेतै भवानीपुर उगना महादेव में हेतै। अपन टीम के साथ हमसब और जनै छी। कतऽ से एलियै सर? मंगरौना। की संदेश देबऽ चाहै छी अपन? बढ़िया बढ़िया संदेश है। एहिठमा आबि कऽ केहन, एहिठमा आबि कऽ केहन लागि रहल यऽ? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, हाँ बहुत बढ़िया। और अपन पीढ़ी के प्लस युवाओं के, नवयुवक के की संदेश देबऽ चाहै छियै? आगू में मने और बढ़िया हेबाक चाही, इएह की। और और जानै छी कुछ और महिला से एहिठमा हम चाहबै ने अंजलि झा से थोड़ा आगे बढ़, आगू बढ़ै छी हमसब और किछु जे छै से बात करै छी। कतऽ से एलियै बाबा? मोगलाहा से। की संदेश देबऽ चाहै छियै? महादेव के संदेश। महादेव के संदेश, हाँ वएह दादा से। सब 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 बच्चा सब ठीक छै। तऽ बहुत बढ़िया लागल। और हम जानै छी किछु, कियाकि अखन सुबह के लगभग जे छै 8:30 9 बाजि रहल छै। अखन बहुत सारा गाँव से अखन नहि एलथि हँ, रास्ता में छथि, लेकिन जे भी आबै छै महादेव के प्रक्रिया चालू छै। 1 करोड़ 25 लाख के संकल्प छै। ई जे अखन लोकेशन यऽ मुक्तेश्वर धाम बाबूबढ़ी के नजदीक में बाबा के दरबार में एहिठमा हाजिरी लागल छै। बगल में हाई स्कूल के प्रांगण में अहाँके पूरा स्टेज माटि मंगल पूरा मतलब कि बनल छै। ओहिठमा विधि व्यवस्था से पार्थिव लिंग पूजा समिति के हेतै। श्री श्री 1008 श्री श्री 1008 मिथिला पार्थिव पूजा समिति मुक्तेश्वर धाम बाबूबढ़ी मधुबनी जिला से लाइव छी। हम TV Times news network in Bihar से हमर टीम के संकल्प रहे जे हम सब पूरा कवरेज करब। आओ जानै छी किछु बात। कतऽ से एलियै सर? उजान बड़का गाँव। उजान बड़का गाँव। उज्जैन से एलियै, तऽ हमरे एरिया के छी, हमरो घर मधेपुरे भेल। तऽ अहाँके एगो सवाल यऽ, अहाँके एहिठमा आबि कऽ केहन लागि रहल यऽ? अच्छा लागि रहल यऽ। और अपन युवाओं को की संदेश देबऽ चाहै छियै एहिठमा अयलाके बाद? युवा के यही संदेश जे आबि कऽ अपन श्रद्धालु अर्पण करी। तऽ ई उज्जैन से, जे उज्जैन झंझारपुर के बगल में छै, ई उज्जैन के सब्सक्राइब करवा दू। उज्जैन जे छै से और तमाम श्रद्धालु के, तमाम श्रद्धा के ई बाबा के नगरी में। और जनै छी कुछ और श्रद्धालु से बात करै छी जे आखिर मिथिलांचल के पावन धरती मिथिला आइ बहुत बड़ा इतिहास बनल जा रहल छै। ओ इतिहास के नाम छै श्री श्री 1008 पार्थिव लिंग पूजा समिति मुक्तेश्वर धाम मुक्तेश्वर धाम देवहार बाबूबढ़ी। Thank you. अपन टीम मनीष झा के साथ, अंजलि झा के साथ, TV Times news network in Bihar, YouTube, Instagram and Facebook page Manish Kumar Mani son of Mithila. एहिके वाणी के विराम दै छी। आब जाइ छी हम दोसर जगह जतऽ महादेव बनै छथिन। ई भऽ गेल मंदिर के प्रांगण। हम अपन कैमरा के कहबनि जे अपन थोड़ा अहाँ कनि और नजदीक जाउ, अहाँ नजदीक जाउ, मंदिर के प्रांगण कनि देखा दियौ। हुनका जे परेशानी छनि तऽ अपना गाम में पहिल बेर बहुत सारा एहन भक्त हेता जे एहि बाबा स्थान मुक्तेश्वर स्थान पहिल बेर आयल हेता, तऽ हुनका कोनो तरह के दिक्कत नहि होय तकर पर आबि गेल छथि। विधिवत पूजा के तैयारी चल रहा है। या तो पहले बात कर लीजिए या पहले काम कर लीजिए, ठीक है ना? मजाक नहीं चल रहा है, फिर से करो। मंदिर में भीड़ नहीं लगबियो, मंदिर कैंपस में भीड़ नहीं लगबियो, रोड पर भीड़ नहीं लगबियो। चलो चलो। हमर नाम अंजलि झा, श्री श्री 108 1008 महादेव मतलब मुक्तेश्वर देवहार गाँव महादेव मंदिर पर अखन हम एलहुँ हैं। हमर सब भक्तगण एलथि हैं, जे चाची सब। नया बनाओ।